हमर नाम प्रिया रानी झा। बाय प्रोफेशन जे छी से हम एडवोकेट छी आओर दिल्ली हाई कोर्ट एंड डिस्ट्रिक्ट कोर्ट्समे प्रैक्टिस करै छी। दहेज प्रथा जे छै से अपन सबके समाज लेल बड़का अभिशाप छै। कएक ठाम हमसब किनको गोटेसँ बात गप करै छियनि तऽ ओ इएह कहै छथिन कि बिहार मतलब दहेज। I S officer या कोनो ऑफिसरके एते रेट फिक्स छै। अपना एम्हर आब की भऽ गेलैए, लोक डायरेक्ट वेमे नहि बात करै छै कि कते दहेज लेबाक अइ। आब ई कहै छै कि हमरा अपन बेटीके ई दऽ दिअ या अपना बेटीके गाड़ी दिअ, अपना बेटीके कोनो सामान दिअ। तऽ एकर देखियौ, हमर सबके जे कानून छै एहिके लेल, वुमेन प्रोटेक्शनके लेल बहुत तरहके लॉ बनेने छै, ताहिमेसँ बहुत जे छै से वुमेन रिलेटेड लॉ सब छै। आओर ओहि वुमेन रिलेटेड लॉमे एकटा डॉरी प्रोविजन अबै छै, जे अपन सबके I P C, जकरा की कहै छै, भारतीय दण्ड संहिताके नामसँ जानल जाइ छै, ओहूमे एहिके प्रोविजन छै, जाहिमे सेक्शन जे 498 ए जे छै से एहिके बारेमे बतेने छै कि की की दहेज होइ छै आओर ओकर डेफिनेशन सब सेट केने छै। तऽ एहिमे जे छै, बिना माय बापके सहमतिसँ कोनो तरहसँ अहाँ बाई प्रोशर या हुनका पर कोनो जोर जबरदस्ती नहि कऽ कऽ इनडायरेक्टे वेमे हुनकासँ अहाँ कोनो तरहके पाइके डिमांड करै छियै जे अपना बेटीके ई नाम पर दऽ दियौ या अपना बेटीके नाम पर ई चीज दियौ, तऽ ओहो एक तरहके इनडायरेक्टमे दहेजे भेलै। तऽ एहि दहेज सबसँ आइ काल्हि बेटी ओते कम अथी तऽ नहि, क्षमता वाली नहि होइ छै। बेटी सबमे तऽ पहिनेहे बहुत तरहके माय बाप पढ़ेने लिखेने रहै छै। आइ काल्हि कोनो बेटी जे छै से मिनिमम ग्रेजुएशनसँ कम नहि होइ छै। मैक्सिमम तऽ आइ काल्हि बहुत बेटी सब नीक कऽ रहल छै, हरेक क्षेत्रमे नाम कऽ रहल छै। मैथिल बेटी सब बहुत आगू बढ़ि रहल छै। तऽ एकरा जे छै से अहाँ दहेजेके नाम दऽ सकै छियै। ई एक तरहसँ दहेजे छै आओर ई सबटा दहेज जे छै से 498 डॉरी प्रोविजनके लेल एप्लीकेबल छै।